प्रणाम, गोर लगै छी अहाँ सबके हमर चैनल निराक्षी ब्लॉग्स पर स्वागत अछि। आइ जे छै, आइ एकादशी छै आर हम बनबै छियै अखन झाजी लए साबूदानाके खीर आर किछु फ्राइज, जे आलूवला फ्राइज बनबै छियै हम। साबूदाना हम भोरे भिगा लेने छलियै आर जे फ्राइज छै ओ हम कटवा लेने छलियै कुकसँ। तऽ भेलै कि आइ एकादशी छै, आइ हम ब्लॉग डालने छलहुँ हेँ जे मैथिली ब्लॉग बनेलहुँ हम आर एतेक सारा प्यार भेटल अहाँ सबके कमेंट्स पढ़िकऽ मोन जे, तऽ हम सोचलहुँ कि आइसँ हम मैथिलीएमे ब्लॉगिंग करब आओर अहाँ सबके केहन लागत, केहन किछु रिकमेंडेशन अछि सेहो अहाँ सब दऽ सकै छी, जेहो अहाँ सबके मोनमे अछि सब किछु अहाँ सब कमेंट सेक्शनमे लिख सकै छी। तऽ चलू, कुहू अखन सुतल अछि। कई बड कमेंट छलैए कि कुहू लए हमसब ब्लॉग देखै छी, अहाँ डेली ब्लॉगिंग करू, हमरा सबके कुहूके देखैके अछि। तऽ हम कोशिश करब कि हम डेली ब्लॉग डालू। हम तऽ चाहिते छी कि हम डेली ब्लॉग डालू, लेकिन पॉसिबल नहि हो पबैए, कथी लए कि अकेला छियै हम, अकेला पड़ि जाइ छियै। ओकर खेनाइ पिनाइ आब तऽ 6 महीनाके भऽ गेलैए, ओ सब किछु समझै छै, बड्ड बात करै छै। आओर ओकरा कहै छै ने कि आर केओ तऽ छै नहि घरमे, झाजी ऑफिस चलि जाइ छथिन, तऽ हर टाइम कहै छै ने 24 घण्टा ओ हमरा पास रहै छै, तऽ हमरे चाहै छै हम आसपास रहू ओकर, ओकरासँ बात करियौ। तऽ अखन तऽ सुतल छै ओ, तऽ कनि टाइम भेटल है तऽ हम खाना बना लै छियै। खाना जे छै हमर तऽ बनि गेल अछि। फास्टके खाना होइ छै ओ हम अपने बनबै छियै, तऽ झाजी लए बनबै छियै। हँ, हमर हाथ पेट चलैए तऽ एकरा इग्नोर कऽ देब। आओर हमर टंग अखन कनि कनि ट्विस्ट होइए, कथी लए कि अखन एतेक जे फ्लुएंसी छै छुटि गेल छलै बीचमे। जखन मम्मी पापा सङ्गे छलहुँ तऽ बीचमे तऽ मैथिली बाजिते छलहुँ, लेकिन झाजी सङ्गे मैथिली हम नहि बाजै छियै, हिन्दीमे दुनू बात करै छियै मोस्ट प्रोबेबली। आओर कखनो कालके कतहु बात करऽके रहैए प्रमोशन लए या कोलैबोरेशन लए तऽ इंग्लिशमे बात भऽ जाइए, लेकिन मैथिली तऽ छुटि गेल अछि। तऽ कोनो बात नहि, अहाँ सब सङ्गे हम इहो कॉन्टिन्यू केलहुँ हेँ। आर एकटा कहै छै ने कि कोशिश जरूर करबै हम कि मैथिलीएमे व्लॉग डालियै आर डेली व्लॉग डालियै। यस, तऽ चलियौ, कढ़ाइ हमर चढ़ि गेल अछि, एहिमे तेलो गरम भऽ गेल छै। ई कढ़ाइ चढ़ेलियै, एकर हैंडल अहाँके नहि दिखाई देत, कथी लए कि ई जखन हम नया निकाललहुँ हैंडल नहि लगेलहुँ। पेच तेच होइ छै जकरासँ ई फिक्स करऽके रहै छै, हमरासँ नहि भेल ओ। हमर तखन नील बड़का छलै, अखन तक ओहू लए हम सभटा काटि देने छियै, पैरोके हाथोके, कथी लए कि ओकर मालिश करै छियै, ओहि मालिशमे ओकरा कनिको लागि जेतै। जखन हम प्रेग्नेंटे छलियै तखनेसँ हम नील काटि देलियै कि हम स्क्रैच नहि कऽ लिअ अपना बॉडीमे कि स्ट्रेच मार्क्स आबि जाय। लेकिन बतबै छी हम, हमरा बड्ड स्ट्रेच मार्क्स आयल अइ, मतलब कहै छै ने कि बड्ड। तेल गरम भऽ गेलैए, ई सब तऽ बात हम कहिते रहब अहाँ सब संगे। कुहू देखियौ तऽ कुहू, कुहू सोना बाबू उठि गेलै। कुहू कैमरा में देखू, अहाँके लोक सब कतेक प्यार करैए पता अछि अहाँके? कुहू सोना बाबू, चोनू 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 चोनू। अखन उठलैए तऽ अखन एनाही करतै, कतहु नहि देखतै, खाली मुँह घुसेतै हमरा एना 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 एना, नाक रगड़त हमर गालसँ। हाँ क्यूट क्यूट बेबी क्या कर रहा है? ओले बाप रे, कहाँ देख ले हो? गैस पे क्या बन रहा है? चलो किचन से दूर चलेंगे हम, ठीक है? गैस पर की चढ़ल छै एकरा सब तऽ खबर होबे के चाही। चलो कुहू, आर हम एतऽ कथी लए एलहुँ हम बतबै छी। जखन हम अकेला रहै छियै तऽ एकरा केना सम्हारै छियै हम, देखू। आब हमर दुनू हाथ एके जकाँ काज करैए, लेफ्टो काज करैए जतेक राइट काज करै छै ने ओतबे, आदत पड़ि गेल अछि। देखियौ अहाँ सब, एकरा हम रखबै स्ट्रॉलरमे। कुहू बाबू सोना, देखियो नानी के फोन अबैया, मम्मी का फोन आ रहा है। तऽ देखियौ ई भऽ गेलै हमर कुहू के राजगद्दी तैयार। हो आ आ कुहू, हाँ अले वाह अले वाह। लिअ अहाँ इहो लऽ लिअ, लिअ, चलू चलू चलू। अखने मम्मीके कॉल रिसीव केलियै, अबै छलियै। मम्मीके हालत खराब छै, मम्मीके तबियत बड्ड खराब छै। हम भेँट करऽ लए जेबै, लेकिन छै कि ओतऽ सबके तबियत खराब छै, वायरल भेल छै सबके। पहिले छोटे मामाजीके भेलै, फेर मम्मीके भेलै, फेर मामीके भेलै, फेर भेलै नाना फेर बड़े मामाजीके भेल रहै, फेर अखन बुझाइ छै कि नाना बाबाओके भेल छै वायरल। सब कहै छथिन हमरा कि अहाँ नहि आउ भेँट करै लए, कथी लए कि बच्चा छोट अछि, अहाँ लऽ कऽ आयब हुनका कुहूके साथमे, तऽ एतऽ नहि आउ अखन। तऽ देखै छियै जखन मम्मीके कनि तबियत ठीक लगतै तऽ एतहि बजा लेबै। कहै तऽ छियै कि एतऽ आबि जाउ, अखने आबि जाउ, लेकिन नहि, ओ चलऽ फिरऽ हालतमे नहि छथिन। तऽ चलियौ बनबै छी हम ई चढ़ा कऽ ओकरा हम एतऽ बैसा लै छियै सामने। दूर रहै छै, एहन बात नहि अछि, बट डिस्टेंस छै, दूर रहै छै ओ, लेकिन नजरके सामने हम ओकरा रहै छियै कुहूके, है ने कुहू? कुहू हमर नजरके सामने रहैए तऽ हम किचनमे आरामसँ काज कऽ लै छियै। चलियौ अहाँ सबसँ भेँट करै छी ई दुनू बनाबऽके बाद। तऽ झाजी केहन लागल? बहुत बढ़िया। बहुत बढ़िया। झाजी के हमरा हाथ के सब किछु नीक लगै छै, है ने? सबटा चीज। सबटा चीज। हम खाना नीक बनबै छियै ने? बड नीक। बड नीक। ई अंडर प्रेशर में आबि के तऽ नहि अहाँ बजै छी? सच बताउ झाजी। नहि नहि, सच्चे में बड नीक बनबै छथिन। हाँ, thank you. कुहू, अहाँके मम्मी के हाथ के खाना केहन लगैया? ओले बाबले, उपकाइ लै छै कुहू। तऽ कथी भऽ गेल अहाँके? हँ हूँ, गुंग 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 गुंग, अरे बाप रे, गुंग गुंग। हँ, तब तऽ चलै छै झाजीके पारन। पारन नहि, कथी कहै छै एकरा? साँझके फलाहार। हँ, फल नहि छै लेकिन फलाहार छै। बनि गेलै तऽ हम झाजी लए लाबि देलियै। आर हमरा जायके अछि अखन बाहर। बाहर निकलब हम, कुहूके मिल्क खत्म भऽ गेलैए, फॉर्मूला मिल्क जे कुहू पीबै छै, लेकिन हमर जे दोसर घानी छै ई हमरा लए, एहिमे हम नमक डालि देलियै ये, तऽ ई हमरा लए चढ़ल छै, तऽ निकालि दै छियै आओर फेर चलै छी अपने सब बाहर। तऽ निकलि एलियै हम दोसर घानी उतारि कऽ, कथी लागे और कार्ड लऽ कऽ। कार्डके डिटेल्स नहि दिखाई दे। हम चाहै छी कि सब किछु कवर करियै। हम ने गौरव तनेजाके बड्ड फॉलो करै छियै, तऽ जे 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 गौरव तनेजाके फॉलो करै छथिन, मतलब जे हो देखने छथिन हुनकर ब्लॉग, जरूर कमेंट सेक्शनमे बतायब। एतऽ आवाज गूंजै छै, लॉबीमे छियै एखन। आर चलिए चलै छी। कथी बनबै छै ने हम? हाँ, जे हो, चलिए बादमे बात करब। आर अहाँ सब हमरा बड्ड देखैत हैब एहि फ्लीसमे, ऑरेंजवला फ्लीसमे। हर दिन हम इएह पहिर लै छियै। एना नहि छै कि हमरा पास आर किछु नहि अछि, बड्ड किछु अछि, लेकिन सबसँ कम्फर्टेबल लगैए हमरा इएह फ्लीस। आर एकटा आर बात छै, हमरा जे छै दोसर चीज, दोसर मतलब ई जे फ्लीस छै दोसरो लऽ सकै छियै। झाजी कहने छलखिन हेँ कि जखन अहाँके इएह नीक लगैए 2-3 टा लऽ लिअ फ्लीस डीकैथलॉन चलि कऽ, लेकिन हम मना कऽ देलियै। कथी लए कि हमरा अपन साइजे नहि अखन पता अछि। अखन हमरा लार्ज आओर टाइट अबैए। एकटा टाइम छलैए जखन हम कॉलेजमे छलहुँ, जखन स्मॉल हमरा ढीला अबै छलै, शादीके टाइमपर मीडियम अबै छलै, शादीके बाद हमरा आब लार्ज आओर टाइट अबैए। एना के के ई एक्सपीरियंस केने छै, जरूर कमेंट सेक्शनमे बताउ तऽ हमरा, जे जे ई सब एक्सपीरियंस केने छियै एतेक साइजमे वेरिएंस। रातिमे तऽ कतहु जाउ माहौले अलग होइ छै। मतलब हमरा ने रातिमे घुमनाइ बड्ड नीक लगैए, लाइटिंग्स एंड ऑल। भोरोमे नीक लगै छै, लेकिन रातिमे ने अलगे रोशनी जे होइ छै बड्ड नीक लगैए। लेकिन हमरा कुत्ता सबसँ बड्ड डर लगैए सच्चे। हम किछु कऽ सकै छी, लेकिन जे फियर अछि ने हमरा कुत्ता सबके लेल, से नहि खत्म कऽ सकै छी। पता नहि कथी लए एना होइए हमरा। एकटा एक्सपीरियंस अछि, शेयर करब बादमे।